जय हिंद जय मिथिला। अपने सब गोटे के स्वागत करै छी मिथिलांचल बी के ब्लॉग्स में। सैफई के आसपास छी, ठीक छै। तो जा रहल छी प्रयागराज महाकुंभ के नगरी और जल्द अहाँके ओते भेंट हैब। हमर सबके कोशिश अछि जे हमसब ब्रह्म मुहूर्त में स्नान कऽ लिए। सामने जे गाड़ी दिखा रहल यऽ ने वएह अछि, कनिक सी एन जी भरल आयल छियै और पप्पा जी और झा जी हैया माँ सब आबि रहल छथि। हाँ बाकी अब चले छियै। సంగం సంగం అంటే సంగం। चलो चलो। हम लोग अभी चलते रहो। Okay okay.